और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। यार घरू हम कते दिन रह गेलियै, मम्मी के मन खराब छलै ताहि दुआरे, ओना हम नहीं रहितियै। आ बिजलियो कोन हालत में होते नहीं होते कुछ मालूम नहीं चले। ओकरा लग फोनो न है, मोबाइलो रहती तब ने हम बात करती, मोबाइले न है। आ वो एगो इनर्जी दोष है, ओकरा जे हम फोन करै छलियै तो ओकरा लग फोने नहीं लगी छलै, कहियो लगी छलै कहियो नहीं लगी छलै। जाइ छी देखबै केना है बिजली। दुलारी के ये बउआ, दुलारी के कथी भेल? दुलारी कहाँ हब? कैले दुलारी के बोलाबै छै, कोनो काम है से? टॉयलेट लागि गेल, कहलियै दुलारी रहती ना तो टॉयलेट में पानी धऽ देती, ओहि ला रहलियै बोलबी। हम टॉयलेट में पानी धऽ देने छै, जाउ ना। एगो बात कहू तो कथी रहलियै करैत एते देर से बाड़ी में? ये बाड़ी में साग पटाबै छलियै बुझलियै। आ दुलारी के एते हल्ला करै छियै, कहाँ छै कहाँ छै, एको बेर न बजै छै। ये दुलारी बौआ घर में रहत त न बाजत? घर में न है दुलारी। भल त मामा लेके आयले रहलियै, फेर अहाँ कहाँ पठा देलियै ओकरा? ये दुलारी मौसी के बेटी के आइ मटकोर है, ओतै गेलै। ओतै जे गेलै अकेले जे भेज दै छियै, आ न जानै छी जर जवान हो गेली, आब रास्ता पैरा केकरो कहती अहीं चलि जैती तेना। जाही वाला बात है तो हमरा कहती अहाँ, हम पहुँचा देती, न तो केकरो संगो कह के पहुँचबा देती। न जानै छी अहाँ दिन समय खराब है। से बात तो हमहूँ बुझलियै, समय काल खराब है, लेकिन अहाँ चिंता नहीं करू, इनर्जित बौआ जोरे पठा देने छियै। अच्छा लू तो हम अबै छी कनी देर। नेने जाओ कि चलि जेब अपने? नहीं अब होइ छै चलल बुलल कनी कनी बुझले चलि लै छी। एगो बात कहै छी अहाँके, टोल पड़ोस दिशा जायब ने घूमऽ तऽ असगरे नहीं जायब। अहाँ जानते छियै ने दुश्मन झाड़ झाड़ लगल है अपना सब पर। जब लक्ष्मी सन के घर वाली हमरा साथ है तो हमरा अब के कथी कर लेती? तैयो अहाँ नहीं बुझै छियै, रास्ता फूकि फूकि के आदमी के चलऽ के चाही। अच्छा लो ठीक है, आरामे से जाओ। आओ हम ताले नाश्ता बना दै छी। अच्छा हो। एको रत्ती लाज शरम नहीं होय है बकरी वाली और के बेटखौ के और केना कहे पूरा गहूम चरा लेने निर्लजिया यार। आ गाय पढ़बै तो कोबारी बजे है से हमर बकरी खेने है से सराधी और के लाज शरम है उठा के पी लेने। रे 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 आशिक चलिए ले, अपना घर में पेट नहीं भरे है कि ओकर मुंह नहीं देखे छी त निक नहीं लगे हो रे पठवा। आई गया हम जे अबै छियै गांव में त तोरा केला जरनी पड़ी उगे, आइ तोरे कमाइल खाइ छियौ से तोरा जरनी पड़ी हौ। रे कते आशिक के देखलिए लेकिन तोरा सन के पागल के नहीं देखलिए। शादीशुदा इंसान पर कैला जिंदगी बर्बाद करे छै। अरे मतार बाप ले नहीं हो सोचल। ये दुनिया में नहीं हम बहुते औरत देखलिए लेकिन तोरा सन के हरामी औरत नहीं देखलिए बुझलिए। आ बात रह गेलै लभर के नहीं तो हम ओकर लभर नहीं छियै, के बचपन के साथी छियै, ओकरा लागी नहीं हम अपन जानो दे सकै छी बुझलिए। रे अपन मतार बाप के जाके आँख में धूल झोंके है, फ्रूटी के नहीं, फ्रूटी अपने पढ़ल पंडित जी है। आ एगो बात कहता कहता देखलिए छौरा के छौरी के दोस्त बनैत कि छौरा के दोस्त रहे छौरा, छौरी के दोस्त रहे छौरी। तू हमरा सिखबै छी रे? हे तोरा हम नहीं समझाब सकै छी बुझलिए। आ तोरे सन सन औरत के लके ने ई दुनिया में और औरत के नाम बदनाम होई बुझलिए। बात करी छे जे तोरे सन सन मौगी के ने ठौना में दिमाग होई बुझलिए। रे थे त चोटी आ हम छे हाथी, लात ध देबो ने त पिसा जेबे कोन फुट्टा नहीं तन। ए तो तोरा अभी तकली मालूम न हो ई चुट्टी के पावर, जे मालूम चलतू ने तो तोरा सन सन हाथी कते पटका जते बुझलिए। हां जो जो अपने आप के बड़ पहलवान समझै छै। त जइबे करम ने। त जो ने रे कोर फुट्टा नहीं तन। देखो दे हमरा पहले सब भगवान ओ ओ चोट लग गेल। उठ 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 आइए केना खसि पड़लिए चोटो लागले कतौ तोरो ने कतौ चोट लागल आय रोया ने चोट लागि गेली। हे भगवान चलू चलू आगा चलू धीरे धीरे चलू त अहाँ के कहै छली जसगरी नहीं जाओ टॉयलेट लेकिन अहाँ बाते न मानैत रहै छियै। हम की जाने गेली जे गिर जाब कते मुश्किल से त ठीक रहली भेल। अस्थिर से चलू एनो दुखाय लागल बेसी। पोठिया अहाँ ए हमर छोड़ू ई हम कथी देख रहल छी है? पोठिया अहाँ जे देखै छियै से सही देखै छियै। ए पागल अहाँ के एको रति दिमाग हब कि नहीं? ई अहाँ के कते तरसैने हब कते दासा केने हब आ तेकर आइ अहाँ सहारा बनल छी आइ। ओ पोठिया हमरा से बहुत बड़का अपराध भ गेल हमरा माफ कर दे। हम तोरा न बुझे सकली तोरा कथी हो हम अपना घरे वाली के न बुझे सकली बुझला पर काल के चक्कर में रहियो फंस गेल। जे मन हो न से सजाय दे सके छा पोठिया लेकिन हम गलत आदमी न छी हो। ए बम्बा तू जे कहै छी ती हमरा माफ कर दा हम तोरा केना माफ कर दियौ से बोल त। तू जे एकर जिंदगी बर्बाद केने छी उ घूम के चले एतै तू और तोर बहू दुनू कोई मिल के एकर बच्चा बर्बाद केने छी उ घूम के चले एतै आय से कह त पहिने। तू ठीके बात कहै छा पोठिया हम सबसे बड़का खूनी छी। एहि हाथ से हम अपना होए वाला बेटा के खून कर दे के होते हमरा सन के पापी। एगो काम कर न पोठिया चक्कू लावा मार दे हमरा न तो गर्दन जात के मार हम जीव न चाहे छी बुझला हो। हमरा तो भगवानो न माफ करते न कहे छी कि नरको में न बास हो। कथी कहियो पोठिया हम जान बुझ के न कैली हो। हमर घर वाली फ्रूटी सब करेलक हमरा से। पोठिया बीतल बात कैला उखाड़े छियै ई जे गलती केलकै ओकर एकरा परिणाम मिल गेलै। हम कहै छी माफ कर दिया एकरा पहिलुक बात सबटा बात भूलि जाओ। बिजली तब कहे अपन तो अपने होए यार ई अहाँ के साथ कते दासा केने रहे लेकिन आइ फिर भी अहाँ एकरा अपना लेलिए अहाँ खुश छी ने? पोठिया हमरा दुनू कोई के जोड़ी भगवाने बना के बैठेने है केना एकर साथ हम छोड़ देतिए। हमरा समय पड़ले त ई साथ नहीं देलकै लेकिन हम घर वाली छी एकर हमर कर्तव्य छी एकर हर दुख सुख में खार होय के आ जा हम जियब नहीं ता एकर साथ देते रहो भले ही हमरा दुख तकलीफ दिए। ठीक है बिजली नहीं कोनो बात यार अहाँ तो हमर बचपन के साथी छियै ने जेमे अहाँ खुशी छी ने बुझियौ ओहिमे हमहूँ खुश छी। ठीक है पोठिया चलू ने बैग संग राखू ने या बैग हम दऽ दै छी कनी अबै छी हम कन बजे होते। हेलो हाँ गे माय बाज ना कहलियो तो गोर लगै छियो गई हम बड़ बढ़िया छियै तू छे बढ़िया जकाँ। गई my तू हमरा कैला पूछैत रहै छी बढ़िया जकाँ छीही कि नहि छी? गई हमरा कथी हेतै? गई घर के रानी तऽ अकेले हम छियै राज करै छियै ने घर वाला है ने सास है ने ससुर है ने ननद है। एगो सौतीन छलै ओकरो भगा देलियै ओ साँइ छलै ओकरो भगा देलियै तऽ टेंशन कथी के कथी? हम नहीं रहबै खपरा वाला घर में। गई my बाजार में 5 तला के घर ले आब आ ओतै रहब सब माय दिन। तऽ कथी करबै हम गाँव में रहि कऽ? हम बेच लेबै सब चीज। हाँ गई ओते धन संपत्ति लऽ कऽ कथी करबै? बेच लेबै। हाँ केकरा कथी बेच के बात करै छले? कहाँ कुछो दीदी। आइ गे हमर कान बहिर है, आइ हमर पर हम सुनै छलियै केकरा कहै छली कि खेत पथार बेचबै। आइये अहाँ के बेसी सुनाई है, हम अपन माय से बात करै छलियै, हमर माय के अपना खेत दिया बेचै छी, आइ तब तेजी दिया लगे है। ए हमरा लगिन जबान तेज क कनी बढ़िया त जबान खींच लेबो सब कुछ रखिए। ये पुआई में कथी छल बड़ भारी छले से हाथ सब पिछुड़ गेले। कथी छले तकर बात छोड़ दही पहिले। हैं यहां बैग तोहर बाप नहीं देखने होतौ, सामान के त बात छोड़ दही। हे हमर बाप के नाम नै लू न त पढ़ दिया तोहर पढ़ दिया सोती औरी देखे में तू हमरा गांव वाली कहीं औरी देखे ले घोट जाही। ये दीदी टूट गेला टूट गेला दुखाया छोड़ दिया। हमारा लग कखन तो नजर जमान या उंगली नीचा क के बात करी है बुझली। गाम वाली छे गाम वाली तोरा सन सन के तकते रहै छियै। आइ गे तू अकेले छी? बम बम आ जटकी कत होके? दीदी एहि घर में ने जटकी रहे है आ ने अहाँ के भतीजा रहे है, बाहर रहे हुआ। आइ गे अपन घर रहैत में भाड़ा रख केला रहै उ सब कैला रहै है कह त हमरा। यह असली मौका है जहर घोले के आ हुआ के हम अपना बस में कर ले छी। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।